आजादी के अमृत महोत्सव पर बिहारक स्कूल में सांस्कृतिक कार्यक्रम नहीं हैत। अर्थात एहि 15 अगस्त क स्कूल में सांस्कृतिक कार्यक्रम करऽ पर रोक लगा देल गेल अछि। ई आदेश राज्य सरकार द्वारा जारी कयल गेल अछि। सरकार द्वारा ई फैसला कोरोना संक्रमण के बढ़ैत मामला के देखैत लेल गेल अछि। एहि के लेल राज्य सरकार सब जिलाधिकारी के 12 अगस्त क पत्र जारी कऽ देलक अछि। हालांकि एहिसँ पहिने राज्य स्कूल के सुरक्षाक संग सांस्कृतिक कार्यक्रम करबाक इजाजत देने छल, लेकिन एहि बीच 10 अगस्त क सरकार बदलि जेबाक कारणे आब सरकार अपन फैसला बदलि देलक अछि। जनतब दी जे देश भरि में केंद्र सरकार द्वारा आजादी के अमृत महोत्सवक आयोजन कयल जा रहल अछि, जाहि के तहत देश भर में विभिन्न तरहक सांस्कृतिक कार्यक्रम के आयोजन सेहो कयल जा रहल अछि। एकरा अतिरिक्त सरकार एकटा अभियान हर घर तिरंगा सेहो चला रहल अछि। एहन में बिहारक स्कूल सब में सांस्कृतिक कार्यक्रम के रोक के बीजेपी सीधा रूप से राजनीतिक रंग से जोड़ रहल अछि। हालांकि वर्तमान में बिहार में कोरोनाक संक्रमण दर 5% के आसपास है। एहन में सरकार अपन फैसला के बच्चाक सुरक्षा से जोड़ के देख रहा। हालांकि सरकार के आदेश बीजेपी के बड़का हमला करऽ के मौका दऽ देलक अछि। तऽ एखनुक सबसँ बड़का खबर ई जे बिहारक स्कूल सब में आजादीक अमृत महोत्सवक अवसर पर सांस्कृतिक कार्यक्रम पर रोक लगा देल गेलै आ ई रोक लगेबाक फैसला बिहार सरकार कोरोना संक्रमण के बढ़ैत मामला के देखैत लेलक अछि। एहि के लेल राज्य सरकार जिलाक सब अधिकारी के 12 अगस्त का पत्र सेहो जारी कऽ देलक अछि। अपने लोकनि देखैत रहू समदिया डॉट कॉम।